हम मैथिली पुनर्जागरण प्रकाश के टीम पूरा एहिठाम बेनीपट्टी मे आयल छी। संसारी पोखरि अछि, ओहिठाम हमसब छी। महाकवि विद्यापति के प्रतिमा के अनावरण, विद्यापति टावर संग्रहालय, विद्यापति के उद्घाटनक समारोह माननीय मंत्री विनोद नारायण झा के द्वारा कयल जा रहल अछि। मैथिल पुनर्जागरण प्रकाश के संस्थापक सह संपादक महोदय गुरुजी अजयनाथ शास्त्री जी एहिठाम छथि। आउ हुनका दियनि। हमसब अखन माननीय विधायक के आमंत्रण पर विनोद नारायण झा जी बेनीपट्टी में हुनकर आमंत्रण पर हमसब आयल छी एहिठमा। आर एहिठमा आइ हिनकर द्वारा हिनकर सौजन्यसँ 2-3 टा काज भेलैए अखन तुरंत वर्तमानमे। तऽ एक दिनमे आइ तीनूके उद्घाटन छै। अहाँ सब अखबारमे सेहो आयल रहए अपन मैथिली पुनर्जागरण प्रकाशमे। सबसँ तऽ एहिठमा बेनीपट्टीमे ये संसारी पोखरि पर एहिठमा एकटा उद्यान बनल है। अहाँ सब देखबै उद्यान के पूरा मतलब निर्माण भेलैए, एकर उद्घाटन हेतै आ बादमे एहिठमा पूरा उद्यान बनतै। फेर पुनः एहिठमा विद्यापति टावर बनलैए। ओ विद्यापति टावरमे सबसँ नीक बात हम देखलहुँ जे ओहिठमा बड़ा मन प्रसन्न भेल जे ओहिठमा विद्यापति जीके जानकारी मिथिलाक्षरमे पूरा लिखल अछि। हमरा सब ओ कवरेज लेल गेल है, ओ कवरेज अहाँ सबके देखायब से देख कऽ अति प्रसन्नता भेल। आर विधायक जी के एहि काज के लेल जतेक धन्यवाद दियनि आर हुनका मोन में मिथिला मैथिली बसैत अछि आ ओ वास्तव में ओ एकर सभ्यता संस्कृति के संरक्षण के लेल सदा तत्पर रहै छथि, हुनका बहुत धन्यवाद देबनि। तहिना एहिठमा एकटा तेसर आओर 3टा चीजके उद्घाटन छै, एकटा संघ के सेहो छै। तऽ ई तीनू चीजके उद्घाटन अछि। बहुत मोन प्रसन्न भेल एहिठमा आयल छी। आब एहि पूरा हमसब मिथिलाक्षर साक्षरता आर मैथिल पुनर्जागरण प्रकाशक टीम छी। जेना एहिठमा कुंदन जी छथि, ई संजय जी छथि, एहिठमा गजेंद्र जी छथि, ओकर बाद अपन मैनेजर संजय जी सेहो छथि, हमर देखलियौ, ओकर बाद पुष्पेंद्र जी आबै जाइयौ, आबै जाइयौ। अहाँ सब हिनका सबसँ सब गोटासँ परिचित छी। ई संजय जी भेलथि, ई अपन प्रबंधक एकदम अपन अखबारक। हँ, ई जे पकड़ने छथि से साक्षात कुंदन जी छथि। ई पूरा अपन अर्थ विभाग देखै छथिन, अकाउंट वगैरह। एहिठमा गजेंद्र जी छथि, इहो एकदम पूरा एकर पूरा देख रहल छथि मधुबनीमे सब किछु। आ अपन अभियानी सब गोटा एकटा एहिमे प्लस पॉइंट जे अभियानी सेहो छी। आर हिनका सेहो देखू, ई संजय जी छथि, ई संजय जी छथि, धन्यवाद। ओकर बाद हैया आबि जाउ, हैया हिनका देखियौ, ई अहाँके पुष्पेंद्र जी सेहो जुड़ल छथि अखबार से सेहो आ अपन अभियान से सेहो। एहिठमा हमरा सबके देखाबै लए एहिठमका स्थानीय बालक की नाम अछि? राहुल कुमार ठाकुर। राहुल कुमार ठाकुर। राहुल कुमार ठाकुर। राहुल कुमार ठाकुर जी छथि। आर बहुत सुंदर संजोग से एहिठाम जे प्रचंड गर्मी छलैया 2 दिन पहिले, से आइ देखियौ भगवानो के दया भेल एलनि जे नहि बड नीक काज भऽ रहल छै। तऽ बड़ा सुंदर मौसम एहिठमा अछि अखन। आर अहाँ सब पार्श्व में सुनते हेबै, अपन ओकर संगीत सुनैत हेबै, यानी ओ सब कार्यक्रम के तैयारी छै। हँ, अहूँ सब रहू, फेसबुक वगैरह लाइव सेहो सब होइत रहतै। आर बाद बाकी तऽ अपन मैथिल पुनर्जागरण प्रकाश मिथिला मैथिली के अछि। जय मैथिली, जय मिथिला। प्रकाश मैथिल पुनर्जागरण प्रकाश के पूरा टीम बेनीपट्टी में आ विद्यापति टावर भऽ रहल अछि, ओहिठाम छी हमसब। टावर के ऊपर में छी, देखै छियै अनावरण के लेल आयल छथि और बहुत सुन्दर टावर। ई जे देख रहल छियै फोटो, ई मिथिलाक्षर में बाबा विद्यापति के किछु रचना छनि, जकरा एहि पाथर पर में उकेरल गेल अछि। संसार पोखरि लगमे विद्यापति टावर के उद्घाटन भऽ रहल अछि, ओहिठाम छी। एकर अनावरण करैके लेल माननीय मंत्री विनोद नारायण झा स्वयं आयल छथि। हमसब अखन ओहि टावर के ऊपर में छी, जाहि जगह पर में महाकवि विद्यापति के स्मृति और किछु गीत के अनावरण सेहो कयल जा रहल अछि। और सबसँ बेसी हर्ष और खुशी के बात ई अछि जे मिथिला अक्षर में अनावरण के प्रक्रिया के आगू बढ़ायल जा रहल अछि। एहि संबंध में और बात करै छी। की नाम भेल अपने के? राहुल कुमार ठाकुर। राहुल जी, ई जे भऽ रहल छै एहिके बारे में की किछु कहऽ चाहबै? बतबियौ किछु लाइन। मिथिला अक्षर में मतलब आइ विद्यापति टावर के उद्घाटन छै, जाहिमे मैथिली भाषा के हर जगहसँ मतलब छूटल जा रहल छलैया, लेकिन विधायक जी, पूर्व मंत्री श्री विनोद नारायण झा, ओ एहिके नया निर्माण केलखिन आओर एकटा सपना रखलखिन जे हम एहि चौकके एहन बनायब जे विद्यापति टावरके नामसँ जानल जेतै। आओर ओ ई बनाकऽ मिथिला अक्षरमे एहिके विद्यापतिके पूरा मतलब जुड़ल जीवनीसँ देने छथिन। ई जे टावर जे बनलैया से सरकारी फंड से बनलैया कि सामाजिक फंड से? नहि, सरकारी फंड से बनलैया, एहिमे किछु लोकके सहयोग छै। अच्छा, आम जनता के एतुका जे लोकल छथिन तिनको एहिमे सहयोग छै? किछु छै, मतलब ज्यादातर सरकारीएमे छै। ओजुका कार्यक्रम की सब भऽ रहल है? पहिले उद्घाटन हेतै और सांस्कृतिक कार्यक्रम छै, पूरा बहुत बढ़िया ढंग से कयल जेतै।